सभी को मेरा सादर प्रणाम और मधुश्रावणी की ढेर सारी बधाइयाँ। अगर आपने मेरे चैनल को अभी तक सब्सक्राइब नहीं किया है तो कृपया उसे सब्सक्राइब कर लीजिए ताकि मधुश्रावणी व्रत रिलेटेड सारी जानकारियाँ आपको मिल सके। यह कथा मैंने उन लोगों के लिए कही है जो अपने गांव से बहुत दूर रह रहे हैं और यह कथा प्रत्यक्ष में नहीं सुन सकते हैं। तो आइए आज चारिम दिन की पतिव्रता कथा मैथिली में सुनते हैं। एकटा राजा के दू कन्या छलथिन, पहिल कुमरव्रता आ दोसर पतिव्रता। कुमरव्रताक अर्थ जे भरि जीवन कुमारी रहथि आ प्रतिव्रताक अर्थ जे अपन पतिये के सर्वस्व बुझथि तथा जीवन भरि हुनक सेवा में लीन रहथि। पतियेक आज्ञानुसार सब कार्य करथि। राजा प्रतिव्रताक विवाह एक राजकुमारसँ कराय हुनका सासुर पठाय देलनि। कुमरव्रता के नंदनवन में एक कुटी बनाय हुनका रहबाक व्यवस्था कय देलनि। एक दिन एक सिद्ध योगी ओहि वन दने जाइत छलाह। एक कौआ हुनका माथा पर चटक कय देलखिन। योगी क्रोधसँ कौआ के श्राप दय देलखिन। कौआ जरिए के भस्म भए गेल। साधु भीख मंगैत मंगैत पतिव्रताक ओतय पहुँचला। पतिव्रता हुनका देखि कहलथिन, नंदन वन में आगि लागि गेल छैक। ओहि वन में हमर बहिनिक कुटी अछि। ओकरा बचा कऽ आउ, ताबत हम तुलसी के बेढ़ दैत छी, तखन भीख देब। साधु हुनका डरलथिन, हमरा जे शीघ्र भिक्षा नहि देब तऽ श्राप दय देब। ताहि पर प्रतिव्रता कहलथिन, हम कौआ नहि छी जे अहाँके श्रापसँ भस्म भए जायब। ई सुनि साधु अबाक भए गेला जे ई स्त्री तऽ हमरो से बेसी सिद्ध अछि। बाबाजी तुरंत नंदनवन गेला। ओतय ओ देखलखिन जे समस्त वन में आगि लागल छैक। खाली कुमरव्रताक कुटी पतिव्रताक प्रभावसँ बाँचल छैक। बाबाजी तखन कुमरव्रता से कहलथिन, अहाँ भरि जन्म कुमारे रहि कऽ तपस्या कयलहुँ, किन्तु तपस्या कय कऽ भी अहाँ अपन कुटीके नहि बचा सकलहुँ। अहाँके कुटी अहाँके बहिन पतिव्रताक प्रभावसँ बाँचल। तेँ ई सिद्ध भए जाइत अछि कि कुमरव्रतासँ पतिव्रताके मान बेसी अछि। कुमरव्रतासँ पतिव्रता वैद्य अछि। ई सुनि कुमरव्रता निश्चय केलखिन जे ओहो विवाह कऽ पतिव्रता बनि जेती। भोर भेला पर जाहि पुरुषक दर्शन हुनका सबसे पहिने होइतनि तनिके से विवाह कय लेती। भोर भेला पर हुनक प्रथम नजरि एक कुष्ठ रोगी पर पड़ल। मन तऽ भारी भरी दुखी भेल। ओकर शरीर कुष्ठसँ गलल जाइत छलैक। तैयो ओ निश्चयक अनुसार ओकरी के अपन स्वामी बना लेलखिन। ओकरा अपन कुटीमे आनि ओकर सेवा करय लगली। दिन राति स्वामीक सेवा करथि, किन्तु स्वामीक रोग बढ़ले जाइत अछि। अन्तमे एक दिन हुनकर पति कहलखिन जे आब हम बेसी दिन नहि जियब, तेँ अहाँ हमरा तीर्थ कराय दिअ। ओ अपन पतिके ढाकीमे लए माथ पर उठाय विदा भेली। रास्तामे एकटा ऋषि सूली पर लटकल तपस्या करैत छलाह। पतिव्रता जखन अपन माथा परसँ ढाकी उतारय लगली तऽ ऋषिके डाढ़िमे चोट लागि गेलखिन। हुनकर समस्त शरीर कनकनाय लागल। ऋषि हुनका श्राप दय देलखिन, जाहि स्वामी लए तू ऋषि के एतेक कष्ट पहुँचौले छे, स्वामी ताहि स्वामी सूर्योदय से पहिने मरि जयथुन। ई सुनि हुनका बहुत दुख भेलनि। ओ ओहिठाम बैसि कऽ भगवान सूर्यक व्रत करय लगली। आओर तऽ ओ पहिनो तपस्या कयले रहथिन जखन कुमारी रहथिन तऽ हुनका विधवा होयत असम्भव छल। महात्मा के श्राप से पति मरि तऽ गेलथिन, किन्तु सतीक तपस्या से ओ फेरी जीबि उठलखिन आओर हुनकर शरीर पूर्ण स्वस्थ भए गेला। कुष्ठ रोग मिटि गेला। एहि तरह से सतीक केतना महिमा देखल गेल अछि। ते हेतु सती, सीता, सावित्री, अनसुईया, बिहुला आदिक गुणगान एखनहुँ धरि होइत अछि। यदि कोनो स्त्री मनसँ अपन पतिक सेवा करैत छथि तऽ हुनका कोनो प्रकारक कलेश नहि होइत अछि। ओ सती, सीता और सावित्री जेकाँ अमर बनि जाइत अछि। आशा करती हूँ कि आपको यह कथा अच्छी लगी होगी। अगर आपके इस वीडियो रिलेटेड कोई भी सजेशन है तो उसे कमेंट बॉक्स में मेंशन कर दीजिएगा।